हुआ नहि दै छै। एको मरते अच्छा बात बोलै छियै अहाँ हमरा से, एकदम झरकाते रह बात बोले। ना, जेना जेना पालकी में से उतारलियौ ना पूज के, तहिना फेर पूज दै छियौ तोरा, बुझले? कखनो तऽ चिकन बोली बोलियौ अहाँ। आ कथी चिकन बाजू गे? आँय? कथी चिकन बाजू? आँ, सौतिन के बेटी, तू हमरा चिकन बाजल सिखबै छै गे? चिकन बाजल सिखबै छै तू हमरा? सेवा पानी कऽ दै आँय? छियै तैयो झरुआबैत रहै छी। हमरा सेवा पानी नहीं चाही, हमरा सेवा पानी नहीं करबाबक हिया। तऽ आगे कथी चाही? फेर आई है गिरगिटिया नाच रहल छौ तोर, फेर गिरगिटिया नाच रहल छौ। आँय? बेरी बेरी जे मारै छियै, पीटै छियै, बर्दाश्त कऽ लै छियै। आब हम भी बर्दाश्त करे वाली नहि छियै, समझलियै ने? पहिले जमाना वाला नहि छै जे मारै छलै, राखि लै छलै पुतहु सबके। बाप रे बाप रे, फेर गाँव वाली के बेटा के जे सकारने छलियै 50,000 रुपैआ, 50,000 रुपैआ नहि दऽ के ओकरा 1.5 लाख के मोटरसाइकिल देलकैया। आइ छौड़ा के सकारने छै। नहि जोन फिट्टा के सूझ होइ छै, नहि धोछी के होइ छै, ई भैबा कटनी के सूझ होइ छै, नहि एहि सौतीन के बेटी के सूझ होइ छै। आ लेकिन हम तऽ तोरा ई घर में डिहो रानी बने नहीं देब। जब तक पाई नहीं मांग के नहीं वापस वाली से, ई घर में हम रानी बन के रह नहीं देब, उसे बुझ रखिए। जखने बियाह आ आबऽ दही। किया नहि मांगलियै पैसा? साला दुआ तोर बाप कहल कर जे हम बियाह के बाद दऽ देता, भरोसा कर लियो जोन पिट्टा पर। हमरा की मालूम रहे कि ओ भोगिया के जन्मल बेटी के हमरा कथी भेलै? कथी भेलै, माँ? घर देत हमरा की भेलै? बेटा के माथा पर हटा कथी रहला कर? की होता है? चूल्ही में लगे छै मरकी वाला। तो तो हमर सब शौक हरमान तू हमरा डाह के रख देले। नहीं जे हमरो शौक है कि हमहूँ बिजनेस करती रहे, हमहूँ ई चीज करती। की भेलै से? कथी रहला बिजनेस कर छै? करती है? पाई न कौड़ी आ कहै छी बाकेपुर के से। अकरा करी तऽ की कहलको? हम तऽ ओहि दिन कहने रहियौ। गाँव की वाली भेलै? के बेटा के 50,000 रुपैआ सकार छलियै दहेज वाला, तऽ कहलकै कि महंगा महंगा गेलै गाड़ी घोड़ा। 1.5 लाख रुपैआ के गाड़ी देलकै मोटरसाइकिल। तऽ हमरो शौक आँय? लगे है कि ओकरा दी। रे, हम लोग के जे बेटा छलै ओकरा नहि सकारने छलैया, 50,000 सकारने छलै तऽ 1.5 लाख के 2 लाख के गाड़ी देलकै। शौक तू लगे तऽ कमा के किया आ तू सारा दुआ बाकी छौ आ से लोल बजबै छौ मंगिया। ना तऽ बाजू ने, पहिले हम माय बाप के फोन करू हाँ, आ माय कहियौ बाप गाड़ियो के देता ATM है पैसा। कि एटीएम है कि अहाँके पैसा दे दे निकालि निकालि अपन के? घर द्वार के स्थिति आँय? अहाँ बुझै छियै। आ पैसा देत तऽ बिजनेस करबै तऽ अपन घर द्वार अच्छा रहतै ने। सुनै छियै? सुनै छै? बता। आँ? हिनका रे, पैसा दऽ दे निकालि निकालि। सबसे अच्छा ने एकरा नीक जकाँ मसाज करहून। वएह करे पड़तै। एकरा नीक जकाँ जतहून आ जब ई टीम इधर के चलि जाथिन ऊपर तऽ तोहर दोसर बियाह कऽ देबौ बेटा। ए, हाँ। एक रे, मौका मोटरसाइकिल की कहै छै? ज्यादा अहाँ मुँह तऽ नहि आइए लगाउ, ने। बुझलियै कि नहि? एना देखू केना मुँह करिकवा कहीं के, ओ एते सुंदर बम बता, से मिल गेल। दिमाग नहि है? ए, कते का दिमाग? तोहर हमरा- भूल छौ। आँय? तोहर भूल छौ ई गे। गे के एकरा बेटा पर तऽ तेहन तेहन बरफ सन सन छौरी के फोटो अलै, तकरा छोड़ देलियै। लिया बा एहन नाच कम से कर। कम बियाह पाइ नहि चाही। केलियै। पाइ केहन केहन से गे, हमरा पाइ पाइ चाही। मंगेबै अहाँ कि नहि? नहि नहि, ए पैसा नहि मंगेबै? मारबे कर। अरे मंगेबै कि नहि? मार। नहि लेबै। हम तऽ ओकरा डंटा से मार। दे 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 दे, खा खा बहिन एकरा। हमरा पैसा मंगेबै कि नहि? छै। नहि। हाँ? गे, अथी निकाल अकरा, एना नहि होतै। एना नहीं होता है देखो। मुँहे में खचा छले कि रे? छोड़, रस्सी से बांध एकरा। खचा नीक जगह खचा। ओते नहीं मारी। हाँ? प्रेम से समझाबे। रे, प्रेम से। ये मार पीट से नहीं होय, कभी कभी कुत्ता प्रेमो के से पूछ समझावे में जाए। कतबो गाय के घी लगा दही, उ सोच हुआ के चीज नहीं छै। ई कुत्ता के पूछ भ गेल छौ, सोचिया के जलमल के अरे भाई बाप बेटी अहाँके के जलमल उज्जत सोची के है, बेटी। तो पैसा नहीं दऽ सकै अहाँके तऽ की अहाँके दऽ देत की सब कुछ? आँय? देते तऽ अपने होतै अहाँके ना। कमाइमे की भऽ गेल? घुन लागि गेल की? तऽ कमाही दुआरे तऽ कहै छी पैसा दऽ के तब ना। धरबला चीर देबौ। रुकू ना, समझाबे दे ना। धरबला चीर देबौ। धोची हमरा बेटा के घून लगता है? घून तेरा भाई के लग जाता, घून तेरा बाप के लग जाता, घून हो तेरा मतारी के ढोल में लग जाता। ए घून लगता तेरा सात पुरखा के, तेरा मरहाबा बाबा के लगता, समझ ले। हमरा बेटा के कहै छै घून लगा लगे ये? तोरा सात बरवाना के मुंह में झंगड़ा फिर देबौ। बूढ़े के पोती, पाई नहीं लेबे। आ सामने में गाड़ी। पाई नहीं लेबे तू। मार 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 मार। ए नानी होता। हमरो से- एकरा बांध के सारी सारी टांग दे, सारी सारी टांग दे। पकड़, उठा। चल। चल के माने से बियाह कर गला में रह गेलै। ए, गाड़ी गाड़ी नहीं देबे ले, गाड़ी देबे। मार एकरा, बांध। गाय पर। बांध। आइए तऽ एकरा पता करै छी। पकड़ ला। बड़का पैसा नहीं मांगे। रे बिया। फिर शांत रहने के लिए। तोरा से नीक नीक भेटतै हमरा बेटा के। हाँ। आ हमरा करिकवा कहै छै जेना अपना बड गोर। करिकवा आई तऽ पूछे ना एको गो छोरी तऽ। केहन केहन छोरी तऽ हमरा जल्दी ना, जल्दी काटा तू। हाँ के मार, मार न, मारियो न हो जो। एकर पैसा नहीं मंगाता पैसा। ना ना, बेटी वाला सब की बुझै छै? बेटी जन्मा लेलियै, बाप रे, एगो नया डायलॉग, लक्ष्मी छै भेल लक्ष्मी। अभियो मौका दे रे, बुझलियै बिना कि नहि? पाई के लक्ष्मी अभियो अहाँ के बाप के फोन पूजा करू नहि आ होइ पैसा छै। मंगवाउ। बिना अभियो पाई छोड़ब के नहि। माँ। बिना पाई के, बिना हमरा तऽ मोन बतासा करू। फूल के लक्ष्मी। मुँह में खोजल जा, मुँह में। इधर से, इधर से। चुप चुप चुप, हल्ला करा तऽ और मुँह में खोजारि देबौ। एना नहीं होता। हाँ। अखरा 5-6 घंटा ही ना छोड़ दही। रौदा में, चल, रौदे दुनू में, इएह में, हाँ। महतारी बेटा खा के आ सुतै छी, ओमे आराम आराम करै करै छी। छी। 5-6 घंटा बाद एबही ना तऽ ई सपना जकाँ मरल मिलतौ एतऽ, सपना। दूगो फिल्म देख छी चल टीवी में, तब यार तब एते अपने बेहोश रह, तब आदत छूटते। चल चल, एनाहिते रह, पूरा इएह सजा है। घरो वाला छी अहाँ कसाइए छी की मरके वाला कहीं के। जाइ छियै, देखै छियै की हेतै। सुनथ ना। की कहू कहू। कतऽ जाइ छथिन? खेत दिशा जाइ छी। खेत देखै लए? खेत देखै लए। ठीक छथिन ने? हाँ, ठीक छै। अच्छा, आ कहलियै ने कि एगो बात हिनके तकै लए जाइ छलियै। की कहू ने। काम अछि हिनकासँ। की काम? बाजबै तखन ने बुझबै। काम छै जे हमरा बौआके परीक्षा छै। अच्छा। बुझलखिन? तऽ फॉर्म भरैमे 1000 रुपैआ लागतै, बुझलखिन? तऽ दैतथिन अभी तऽ फॉर्म भरि दैतै बौआके, आ ई जे भेजतथिन ने पैसा, तहन हिनका लऽ कऽ हम दऽ दैती। देखियौ, हमरा खेतीमे खर्चा भऽ गेलै, बुझलियै? जे अथी आर धान आर जे केलियै हन, अथी कादो उदो करबेलियै हन। हाँ। खर्चा भऽ गेलै, खाद उद फेर मंगबैके छै, हमरा पैसा सब नहि यऽ। आ सुनै छियै जिनका लै छै हुनका जे देबो नहि करै छियै, सेहो ने एगो समस्या है। दू केहन बात कहै छथिन? ककर खा कऽ पचा ले? गाममे कोइ नहि एहन बात कहतै। देरीसँ दै छियै, किया तऽ तुरन्ते नहि होइ छै जे दऽ देबै लऽ कऽ। बाल बच्चा छै, खर्चा घरमे छै, पढ़ै लिखै वाला धिया पुता सब छै, तऽ बुझिते छथिन घरके केहन खर्चा होइ छै से। से तऽ होइ छै, लेकिन आ हिनका सुनो तऽ हिनका टाइमसँ तनख्वाह नहि दै छै, ताहि दुआरे टाइमसँ हम ककरो पैसा नहि दऽ पबै छियै, बुझलखिन? हमरा एक तऽ खर्चो है खेती में, हमरा तऽ पैसो नहीं है, खेती में सब खर्चा भऽ गेलै, लेकिन अहाँ दै नहि छियै किनको लेके तेलके, हमरो मन नहि करे अहाँके दैके। देखू ने, एहन बात नहि बाजब जे हम दै नहि छी ककरो। आँय? हमरा बुझल ककर नहि। हम बुरा कऽ खा लेलियै हन? हिनका के कहल करे जे ककर पैसा बुरा कऽ मालूम खा है, गाँव में लेलियै? जाइ छै तऽ कहै छै जे फनी चीनी जे के कहै छन? देबे नहि करे है, उ ले जानै छै, दै जानबे नहि करै छै। नाम कहत के कहल करो। आ नाम एनाहिते हम छोड़ दै झगड़ा छियै। भऽ जेबै। झगड़ा भऽ जेबै तऽ एहन बात के नहि दै के मन छन तऽ नहि दौ, लेकिन एहन बदनामी वाला बात नहि बाजत। सुनलो, हम नहि बाजै छी अहाँ से। खवा पचौआ नहि हम छी, बुझलखिन? एना बोलै छथि। किया नहि बाजबै एना के? जब लोक कहलखिन तऽ हम बाजै छी हल्ला। लोक कहलखिन, लोक कहलखिन तऽ लोके बात पर लोक उड़ै छै कि लोक अपन व्यवहार देखै छै जे हँ, केहन व्यवहार करे है, नहि करे है, से हमरा जरूरी है तब ने कहलियै ना। मजबूरी के फायदा उठाबै छथि। हम फायदा किया उठायब? अहाँ जे लोक के लै छै, नहि दै छियै तऽ केना नहि बाजू हम? आ हम लेबै, हम नहि देब तब की हम अहाँके पीछे भेजब? पीछे पीछे एना कहबै हम जे लोक खा कऽ हम सब खवा पचौआ नहि छी, बेईमान नहि छी, ईमानदार लोक छी, बुझलखिन? जाउ जाउ, हमरा नहि जाउ, पैसा, जाउ, हमरा जाउ। खेती में खर्चा, जाउ। ठीके कहै छै, ठीके कहै है। कर्जो रुपैआ नहि ककरो करै छै। कतऽ जाइ छथिन? कतौ नहि, घर से जाइ छियै उम्हर, कहै छी जाइ छी खरियाने पर बैसब, माथ दुखाइए। अच्छा, माथ दुखाइ छै? हाँ, कहू ने। दवाइ नहि खेलखिन हँ? दवाइ की खाउ? दैबे माथ हमरा दुखाइ के धऽ देले बेमारी, तऽ की करू? दैबे माथ दुखाइ की भेलन से? कुछ भेलन ना? ना, किछो नहि, अहिना माथा टनकिते रहै छै। कहू ने, की काज यऽ? काज अछि जे बौआके परीक्षा छै, बुझलखिन? हाँ। तऽ 1000 रुपैआ दैतथिन, फॉर्म भरतै आ हे भऽ जैतै तऽ दऽ भगवान। दैतियनि अभी। सुनत ने, अभी ई नहि भेजलखिन, हुनका नहि देलकै हन तनखा। तनखा देतै तहने ने। आ ई तऽ आ नहि रुकतै। कहियो तऽ अहाँ कहबे नहि करै छी कि हमरा सएह के तनख्वाह भेटल। आ 400 रुपैआ जे देने छियै, ओकर तऽ 6 महीना से ऊपर भऽ गेल। कहली 10 दिन में दऽ दै छी, 5 दिन में दऽ दै छी, 1 महीना में दऽ दै छी, अखन तक ले नहि देलियै। आ ऊपर से 1000 रुपैआ मांगै छी हमरा। कोनो कहै छी जे भत्ता के पेंशन मिलैया जे हम अहाँके दैत फिरू? देखू, जरल पर पागल नीमक करौत। ना, जरल पर नीमक लगबै छी अहाँ, जरल पर, जरल पर नीमक रखै छी अहाँ। निमक राखै छी? लोक से लोक मांगे है तऽ निमक छिटकै छै। भर गाँव में, भर गाँव में ककरा ककरा से 200, 400, 1000 रुपैआ, 500 रुपैआ ले ले है। ई बुझै अपने आगे पानि निमक छै ना तेनाहिते कहै छी अहाँ जकाँ 200, 400, 500 मंगैत फिरै छियै। मांगे छै, जरूरी पड़े तऽ लोक से लोक मांगे नहि छै। फेर हमरा पाइ के फोन करी, पाइ करे ला नहि कहब। 400 रुपैआ पठेने छी, पचौनी कही। कहिया पचा लेने 400 ना रुपैआ? कहै छी 400 रुपैआ पहिने के धैले है, आ पाँच 1000 रुपैआ आरो चाही। डांस कऽ नहि फारम भरे के है ना, बीमा भरे के है न। कह जे फारम आ बीमा भरे के है तऽ हमरे भरोसे बेटा बेटी जन्म छै। ज्यादा भाषण नहि करो, ठीके कहै है। छोड़ा छै रे। हाँ हाँ की मौगिया मान लो कि यही ना छौ। कहाँ गेलियै हन घुर के देखे ला? हम टीवी देखे छलियै। सरधुआ तू टीवीए जीवन भर देखैत रह। नहीं, एगो एहन एपिसोड दै छलै, नीक लगे लगलै, चल देखे छी। आ तऽ चल ने तऽ। चल चल चल। ई आब दिमाग शांत भेल ने? रौद लगल हन तऽ क्या? ए बहे के बेटा, हाँ। बहे के पोता, एकरा दिमाग जहन शांत भ गेल रहितियै त धोची के जन्मन फट से हमरा आवाज दितियै हाँ, हमरा- कि मैं हम पाई कौड़ी मंगवाबै छी, लेकिन ई नहीं माने वाला छुए ना। हाँ। ई धोच के जन्मल छी रे, साउथी के बेटी छै, एकरा त मन होइया कि बैसाखा खीरा जका ना एकरा पट से घेर ध के तोड़ देती। की आ विचार बेटा मरही के है? आँ? पूछे की छै, खत्म कर ना। अहाँ सबके जे इच्छा रे करू, एकरा खत्म कर के हाँ। हम दोसर शुभ सोहर में लान नहि पैसा सब तोहर मांगल। बियाह दान करू। एकरा हाँ खत्म हमरा बियाह हम दोसरो चाहबो करै छी। मार दियौ साफे, गर्दन गर्दन नहि दाबि दियै। खत्म कर, खत्म कर। अब खत्म कर। मार दियौ साफे, मार दियौ जितना हम मार ना मंगेबै कि नहि? हैं? जा, ई की करै छी भगवान जी? ई की करै छी हमरा बहिन के साथ? अहाँ सब पगला गेलियै कि दिमाग खराब भऽ गेल? अरे पगला ने पुछियो, बहिने से पुछियो किया एना कर रहल छी। कथी कहलक हमर बहिन? दाइ, कथी कहली तू गे? तू कथी कहली एकरा सब? भैया, कुछो नहीं हम कहलिए, खाली पैसा मांगिए। कथी के पैसा देली? कथी के पैसा? हैं, एते रुपया देली तैयो मन नहि भरल? एते सामान देली तैयो ने मन भरल? कथी के रुपया मांगे छै, दहेज मांगे छी? एते देलियै ने तऽ उपछा ककरो नहि दऽ देलियै। जिंदगी भर हमर बेटा अहाँके बहिन के राखत ताहि लेल पाइ देलियै। ओकरा सबटा हमही गछल छी। बेटा जन्मे छी हमरे ले, हमरा बहिन ले ने बेटा ना, जन्मे ना, छी। अहाँके हमरा बाप- परिवार के कथी भेलै? निकम्मा के कथी कमाइ में वएह कथी? कमाही के हमरा ना। भेज दै छी। कहलियै मंगाओ, बिजनेस करै छी। अहाँके कमाइ में कथी होइया? अरे कमेबे करबे आइ ने तोहर काल्हि बाप कमेबे। महतारी हमरे बेटा ला रहू जन्मा के रखले मोहतरमा के। हाँ, नहीं औकात रहू तऽ नहीं जन्मेतियो बेटी। हमरे बेटा जते ला हमरा जन्मा के पास क्षमता छलै। छलै, जते सकली से हम देली। आब तऽ कम से कम अहाँ मेहमान भाई, अहाँके 4 लाख रुपया और दिअ पड़त, 5 लाख, आ नहि तऽ बहिन के लऽ जाउ। हम ज्यादा तू तू में हम नहीं केना बहिन के लऽ जाब? बहिन के दूरा पर से लऽ जायब? दोसर घर हम नहीं छियै जे एगो बहिन के आ 10 10 गो लड़का से बियाह करब। जकरा से बियाह भेलै तकरे से हाँ जिंदगी तऽ पैसा निभाबब। दियौ तब रखब, नहि तऽ नहि पैसा रखब। एगो रुपया नहि मिलत। दै पड़त, नहि तऽ चारि नहि आना रखब। नहि लऽ मिलत। जाउ अपन सोचि बहिन लिअ। के, हम दोसर कतऽ हम बियाह लऽ करब। जेबै? ओना नहि छोड़ब। हमरा दोसर बियाह करा दिअ। थाना, पुलिस, कोर्ट कचहरी, हाई कोर्ट, सुप्रीम कोर्ट हम दौड़ा देब दुनू माय बेटा। कथी बुझै छै यौ? रे जो जो जो। कथी देख बुझै लेबै। छै अहाँ? जो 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 जो। बहुत इज्जत केली, मेहमान मेहमान कहै छै, लेकिन अहाँके हम इज्जत नहि करब। मेहमान के नाम पर अहाँ करन छी। हाँ हाँ, लऽ के जो जो। लऽ जाउ अपना बहिन के, लऽ अपना जाउ। कमाइ में जे हमरा भाई घूम जहन देने भऽ लखवा जेतौ- माने कोरी फूटल। भाई जहन भऽ जेतौ बहिन के लऽ के चलि गाड़ी आइहे। नहि बाजू, बुझलियै कि नहि? बाजब नहि तऽ की होत? ज्यादा अथी ज्यादा अपना बहिन के लऽ के चलि जाउ। हम कथी ले लग नहि रखबै अहाँ। मुँह लगाबऽ छोड़। मुँह किया नहि लगेबै? ये कते दिन से ई सब ड्रामा चल छलो के? 6 महीना से मारे। से अहाँके नहि पता है? फोन पर फोन तऽ करै छै, लेकिन अहाँके नहि करै छै, करै नहि भाई छै। जे नेहंगरा घर है, नेहंगरा खानदान है, तऽ की कथी जाने नेहंगरा गेलै? घर है? हे भाई, अपन कोख में बेटी रहतै तऽ हमरा बेटी के दर्द बुझती कै? रे बेटी जन्मले रहती तो ओकरा लग सोच देने रहती। तोरा बाप बतारी जका नहीं भिखारिया कहीं। चल, तू पहिले थाना चल, आ थाना चल आ और जाओ, जाओ, देख लेबै थाना फौदारी जहाँ लऽ जाके जाओ। निकम्मा जे अपना कमाई से नहीं कुछ कर पाता, दोसर के रुपया पर लोभ ला। हटा, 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 हटा। सास ससुर के रुपया, सार के रुपया। चल। कहै छै निकाल, चल। चल थाना चल। ए थाना, पुलिस आ कोर्ट कचहरी नहि कहै छै। एकरा भाई के ए, हाय, कहुना पता छै, चल रे। किछु पूरा होइ छै, किछु नीके हुआ। अही अही चलते तऽ आब देखी फैसले भऽ जेतै आ दोसर बियाह कर पाइए लऽ के किछु ने किछु पठेबे कर। चल। ठीक एहन होऊ के चल चल।